केना होतै केहनो कऽ के आउ ने भेटऽ के हेलो लागी। फ्रेंड। कोनो बहाना लगा कऽ आउ ने भेटऽ के लागी। रोल एक्शन यौ केना होतै तऽ हम कहै छी कथी कोनो बहाना लगा कऽ आउ ने भेटऽ के लागी। ओकर बादमे कथी कहै छी प्रभुके बहानासँ आबै छलियै ने भात नहि आबऽ देलक बात कही कऽ घुरा देलक नहि जाय देलक हे आ कहि दे एकरा भाभीके मोबाइलमे फोन तऽ नहि करब नहि तऽ बुझि जेतै ओहोला हमरा नगद हैत मारि मारत मारत। रोल एक्शन यौ कथी कहू अहाँके पढ़ैके बहानासँ अबै छलै अहाँसँ भेँट करऽ आ भौजी देख लेलकै हमरा बहुतो बात कहै छलै। एगो बात कहै छी भौजीके मोबाइलमे फोन नहि करबै हमरा बहुते मारतै ने हमरा। ओकर बादमे ओकर बादमे खुशी हेलो फ्रेंड। बताउ ने। हेलो गाइस, केना छी अहाँ सब? देखियौ हमरा आरके रिश्ता बदनाम के शूटिंग हो रहल छै। गाइस अपने की कए रहल छै? हम हम देख रहल छी शूटिंग। पोठिया है दर्शक बनि कऽ शूटिंग देख रहल यऽ। बैठ के हमरा आरके सीने नहि दै छै। अच्छा फ्रेमसँ बाहर फिक्स करू। कले साइकिल निकाल दी फ्रेंड। कतऽ जेबै से ठाढ़ होके कतऽ रहबै ठाढ़ होके बुआ साइड भए जाओ। सीधा फ्रेममे बुआ साइड भए जाओ, हटि जाओ, हटि जाओ बुआ, आ जाउ हटि जाओ।